चल तोरा हम अपना घर में नहीं रखबौ। चल, तोरा बाप के हम जाके दऽ अबै छौ। चल, एक नंबर के तोर बाप जाय ठकरमा होका, आय बेठुल्ला होका, आय ना गाड़ी देलकौ दहेज में, ना हमरा पारी देलकौ दहेज में, आ ठक फुसिया के बियाह शादी कर देलकौ तोरा से। आय कथी के सुख तोरा से के? कथी के सुख हौ? जे देबे करे से देबे नहीं कल कब कथी देता के कोहर उठा के दे दे। त्या दुआरे तोरा लय छौ का आ तोरा बाप लंग छोड़ि देबौ, आ हम दोसर शादी करबै, दोसर शादी, लेकिन तोरा रखबौ नहि। दोसर फ्री के है के फ्री के आय चल आदि। दोसर शादी के ना कोले भी आया हम कदा रोबे? फ्रीये में, फ्रीये में जकरा से करबै ओ एते दहेज देतै, तै में ओही घर में रखबै का, लेकिन तोरा नहीं रखबौ हम। हाँ, हमरा माय बाबू के एके गो बेटी है कि पूरा घर द्वार हमरे दे दो उठा के? तकर हम ठीका नहीं लेने छियै, ठीका पट्टा चार गो है या पांच गो की सुतल ही के सुखले में तो सब बियाह करियो सुखले में आय। तो पहले ने कहती कि हम 50 लाख रुपया तिलक लेम, गाड़ी घोड़ा लेम, अभी आके के बाद हमरा मारी पीटी छिए। लोल नहीं बजा ने धक देबो हम जे लोल के कोई लोल के फोड़ देबो, बुझली कि नहीं? चल चल चल।